आब केना करब ये अगना ये हमरा बचपने में छोड़ देली यदि तैये बियाह कैने रहती तऽ हम एते दुख नहि भोगती ये ये आब हमरा कथी भऽ गेलै आब केना कऽ जिनगी कटब ये अहाँ कैला टेंशन लै छी आँय हम अहाँके मदद करै ला अभी तो छेते छियै ने याबा कथी हमरा मदद करब आब तब लुटि गेली बर्बाद भऽ गेली जिंदगी नरक बनि गेलै ये देखू आहा जेहने पहिले प्यार करै छली तेनाहितो अभी तो करब कैला टेंशन लै अभी तो अहाँ कथी प्यार करब अहाँके अलग बियाह दान भऽ गेलै अहाँके दुनिया अलग हमर दुनिया अलग आब कुछो नहि भऽ सकैया केहन बात करै छी अहाँ अहूँके घरवाला मरि गेल आ हमरो घरवाली मरि गेलै भगवान इएह चाहे कि अपना दुनू के एक भऽ जाए कथी बचली कथी कहलिए अपना दुनू के शादी कऽ लेती नहि ई नहि भऽ सकैया हमर बेटी जवान है आय हम अपना बेटी के छोड़ि कऽ यदि हम अहाँसँ बियाह कऽ लेब तऽ हमर बेटी कतऽ जाइत ये हे पागल केहन बात करै छी अहाँ अहाँ टेंशन नहि लिअ हम दुनू कोई के अपनाबै ला तैयारी छियै हम अपना घर लऽ जायब फैमिली बना के रहबै नहि हमरा डर लगैया हम नहि एहन काम डर लगैया अहाँके हम नहि एहन काम करब बात डर लगैया बात पूछू कथी करै छी ई अहाँ कथी कऽ देली अहाँ टेंशन नहि लू अभी तो मर्दावा तैयारी है अहाँ के आके बेटी के अपना घर लऽ जायब फेर दुनिया समाज कथी कहते हम नहीं कथू कहते दुनिया समाज जे कहते से हम झेले ला तैयारी छियै देखो जाओ विधवा वाला ड्रेस खोलू अहाँ सुहागिन बन के आओ अहाँ के सुहाग जिंदा है मरल नहीं के छी अहाँ कतऽ घर अब एहि गेला छी बैसल नोचपुर है घर एहि लए कथी कर आयल छियै घर वाली के लेल आयल छियै घर वाली हाँ घर वाली ओहि लए अहाँके घर वाली कतऽ से एलै घर में ड्रेस चेंज करे कपड़ा चेंज करे ही हे भगवान एहि लए कहाँ कोई रही एहि लए हम हमर माय मात्र रही तऽ अहाँके घर वाली कतऽ से एलै घर वाली कतऽ से एलै बाहर होते तो अपने देख लेबै ने माय माय गाय कतऽ छी बैरी घर में बाहर निकल ना माय ये कथी हुआ देख त सब मंगलसूत्र सब पहिरने छी कथी ला पागल भ गेल छी तू दिमाग त ठिकाना पर हौ कि नहीं बेटी हम बियाह कऽ लेली हाँ ई तोहर बाबू देखी बेसी दिमाग खराब नहीं कर हमर हौ उठ त जात हमरा घरे से जाता ऊ ये सब खोल के आगा जो जो ना बेटी बेसी नौटंकी नहीं पसार हमरा ला बुझलिए ई हमर बाबू कहियो नहीं भा सके है हमर बाबू चले मर गेले काकी काकी ई कथी कहने छी काकी आई काकी कथी कहने छियै मति भ्रष्ट भ गेल एकर दिमाग माँ कथी भऽ गेलै पागल भऽ गेलै काकी हाँ पागल भ गेलै पागल कुत्ता काट लेनी एकरा सात राजा जो हम बियाह के लिए ऐसे ही तोहर बाबू चल जेना रखतू तेना ओकरे लग में दुनू हम नहीं मानै छी ककरो बात कथी कहली काकी एकरा जरे बियाह केलियै या हाँ ओहि बनकुर बाजरो बियाह क के एलै या चल बेटी, कते दिन भेलै या बाबू के मरलै कते दिन तू भेलै बात बूझ मसोमात के बेटी रह गए कोई नहीं साया हो कोई नहीं तो रखवारी करदा हो कुछ से कुछ कह देतो भऽ जातो चल अब वही ठमना पर सबके जिंदगी खत्म होती एकटा रखवार तोहर बाप तोरा देख रेख करतो चल देखबे चल बता तू सब तोरा सबके कोनो चीज के दुख तकलीफ नहीं देबो अपन बेटी से बढ़ के मानबो तोरा हे चुपचाप रह मुंह संभाल के बजनी त गर्दन पकड़ के हम यह ला घसेट देबो हे सुन ना सुन बेटी छोड़ बात कोई नहीं अब हमर बक, बात बुझ तोरा बेगर हम केना रहबी कम झूठे के हुआ हो के नहीं यार झूरे रहे जो ना मौज कर हे बाप तो हेबे नहीं करी चलि जैती से बढ़िया रहती कोई रख देख करे वाला हेबे नहीं करी या बेटी बात बुझ ना देखै छी हम बियाह कऽ लेली तोरे चलते ना, तोरे चलते ना हमर बेटी के देख रेख करे वाला बाप भेटते तऽ लड़का खोज के बियाह करैते। बात बुझ न तो। यही हमसा ओते केला सोच छी, चलि जाउ ना, ओकरा सन के हिम्मत वाला कोई होत यहाँ दुनू कोई के राखला तैयार भ गेल हवैया। बात बुझ न। ठीक है, तू सब कहै छी अगर तऽ जेबो, लेकिन ओहि जे हमरा कोई जे ताना मारलक ना तऽ कुछो नहीं, सीधा फांसी लटक के मरि जेबो। नहीं कोई नहीं मारते, देख लो हमर बेटी कथी शर्त रखले। ठीक है, कोई नहीं कथू करते, हम छियै ने, भऽ गेल। अहीं के भरोसे अखनी हम घर द्वार छोड़ के जाइ छी। बेटी चल। ठीक है, ओते टेंशन नहीं लू, अथाहू आबैत जाइत रहबी। से ता ता अइबे करबी कनिया है। हे गेट है चदरा के, कोई सब कोई अबैत जाइत रहे, कनी रखवारी कर। हाँ हम समय समय पर अबैत रह। हम देखब यहाँ सब अबैत जाइत रह। चल ठीक। बाबू बाबू हो भौजी। हाँ बाबू का की जानो गेली बड़ी देर से न है, कोनो अता पता न है। भोरे से नहीं देखी छी बुढ़बा के, हम ते दुआरे खोज लिए। आइ त खाहू नहीं अलै, हम अपने परेशान छी जे गेलै कत बाबू। खाहू नहीं अलिए? नहीं। की भ जाए बुढ़बा के हमरा समझ में नहीं आवे, की सनक मती चढ़ जाय है। ये बौआ जाऊ न कतू देखियो न खैलहू न है, खोज के लाऊ गा न। कत जी खोज आय बुढ़बा के एक जगह बसेरा रहे तब न, खाना कत कत रहे ठिकाने न रहे है। कतू नेतगिरी करैत होय देखियो गा, जाओ। जाय छी तो। हाय हटू ना, कोन बना जाब से जाओ ना। ए की बात हैं? हाय गई my गई बियाह कर लेलियै। हाँ बियाह कर लेलियै, डंका सक्कर पीट दा गांव में कि हगना बियाह कर लेलकै। देखली मैं हल्ला हुई हो ना। अब शांत रहना, बाप जमे कुछ संभाल ले। हे बाप नी कह, बाप नी मानने छे मोकरा। माना पड़तो बेटी, देख छी बजबे करी ही ने। हे सिठा जे भाई के बियाह कलकै त 2 लाख लगलै, अब यहाँ के कते लगतै? हैं रुकू ना, अबै छी हमरा एकटा काम क के त भरि गाँव ने डंका पीट देल त फेर कह। हे जा ने जा, डंका पीटे छै हॉर्न में फूका, कोनो टेंशन नहीं है। भाई एखन छाती ठोक के बात करै छियै ने, पंचायत बैठबेबै पंचायत। अभी तो छातिया ठोक के कहै छै कुछ नहीं बिगड़े वाला है हमर। टाटी वाला ई बाऊ है, ई कथी बोनस में बेटी पाइने छियै? हाँ बोनस में पहिले छै, तोरा दिक्कत कोन? हमरा कोन दिक्कत? वो लाठियो त यहाँ निर्लज छित्ते छै, निर्लज के त लाज है नै। हे निकला। रुकू ना, यहाँ के तो पंचायत बैठबै। हम नहीं जेबो, जो हम नहीं जेबो। बात बुझ ना बेटी, बाप संभाल लेतौ ना। कहलियो ना हम ओकरा बाप नहीं मानने छियै। देख बेटी तू चल, तो चल। बेसी जे दिमाग खराब हमरा कैला नहीं त कहि दै छियै हम नहीं जेबो। बात बुझ ना, बाप संभाल। हम कहलियो ना ओकरा बाप नहीं मानै छियै हम। समझाऊ ना करे तो के अभी रास्ता पेरा आइना नहीं झगड़ा करू, चलू घर। कथी रास्ता पेरा? बात बाप है तो, बाप है तो हमरा सब पूरा गांव में हल्ला भ गेलै ने। आब सुन, हल्ला कुछ न होते, बाप है ना, बाबू संभाल। तोरा कते बाजे हम कहि ओकरा बाप हम नहीं मानै छियै। बेटी हमरे सपत, हमर मरल मुंह तू देखबे अखनी। चल चुपे चाप, कुछो नहीं होते, चल चालू ना जल्दी घरे। चल कुछो नहीं बाज, बाप है ना सब फेर से कहै छु चुप के कर बियाह, बियाह कर ली त बापे भेलो ना। कन्या कन्या। जी बाबूजी। कन्या के है बाबूजी? साव साव गोर लाग आ उ न नहीं धत। अच्छा गोर लागे। बौआ तू गोर लाग ले, भौजी लगतौ। भौजी गोर लाग। खुशी बैठल लबै छी पटिया। बैठै ला पटिया लोब, कहै छै खान पीन के व्यवस्था केला त से बात न बुझे। भौजी बुढ़बा कतौ नहीं मिलल। ए सार या है। हे रे सार बोल कैला बढ़ गेल आँख में। ई मतार है, ई बहिन है, मतार के गोर लाग। आंटी हो कथी अंड संड बजै छै के ई के तोरा लगतो ई रिश्ता में? हम दुनू कोई बियाह के लिए बात बुझ। अरे बौआ कथी बजिए बुढ़बा? हे ई बुढ़बा पागल भ गेलै, कथी बजै तू? रे बहिन बता कते बाजी कहियो, हम दुनू के बियाह कर लेलिए। माय गे ओइला से चल। कइले चल ना। कथी कहै छै बेटी? देखी त भरल परिवार में ये ले भाई हो, भौजाई हो, बाप हो, अब तो कथी चाही तो? हम नहीं रहबे ला, बस तू चल ना खन। सुन बाप जमे कुछ संभाल लेतौ, भाई हो बियाह दान नहीं सुन तोरा, हम ओकरा बाप नहीं मानै छी। चल शांत। हे तोरा भेलौ कथी से खाली कहै छी चल चल। आय चलू ना ये कथी कहू, लोग त लड़की से बियाह करे है आ उ बुढ़बा त आब देखियो कते लाख रुपया लगे है छोड़ के नहीं है। हे बुढ़वा के मन सनकी चढ़ रही है, जवानी देखबी है, छोड़ के नहीं। चलू सब कोई। हां, छोड़ के नहीं है। हां, चल के दंड ले। के है।